सर एलै। Good morning. Good morning. बैसू ने। सर जाइ छलखिन ने तऽ अहाँ कहने रहियै ने जे दीदी ये लोन लगबै हमे। हाँ। तऽ उएह लए सर जाइ छलखिन तऽ मिललखिन तऽ हम हम बोले छी नहि ग्रुप वाला अन्हरा कन्हा बैंक से। अन्हरा कन्हा बैंक से। सर जाइ छलखिन। ओ। हाँ, तऽ हम कहलियै सर चलियौ ने। दीदी। हाँ, बोलू ने। पाइ भेट जेतै ने? बौआ। हाँ कनिया। बौआ। मिल जेतै, हम पुछलियनि सर के। हाँ। तऽ कहलखिन बौआ, पहिले एलियौ। ग्रुप पूरा ने। बैसू। तऽ हम कहलियै कि बैसू। कनिया कहने छलखिन हमरा आय। जे लेबै लोन, ताहि दुआरे हम ई बूढ़ा क्या ई मर्दवा क्या भेल? ई हाँ, अहाँ के से की? ना, हमर सैं के बाप छथिन। ओ। हाँ। बौआ बैसू ससुर ना। जी लागि- आउ। ई कथिला तऽ बैसल छथुन, एकरा कहियौ ने बहरा जेतै। बूढ़ आदमी छथिन। बौआ। तऽ हमर घर वाला ना छथिन एतऽ, तऽ देखभाल हमही करबै ना। तऽ अखनी मीटिंग हमरा यहाँ के चलतै ना। ना, कोई दिक्कत नहीं छै। बौआ बैसू। आउ। सर, आउ। बैसू। बैसू, बैसू ना। कनि घुसक जाउ अपने। आउ गप्पो दीदी। सरका तऽ हमरा से कनि भऽ कम जे न। जैतियै हाँ। तऽ बाप रे बाप। घर के हम ई छियै बूढ़ पुरान एकेटा बचल। जे कनि दिक्कत छै से हाँ। भऽ जैतियै की। अहाँके मालूम है बौआ, हमरो बाबू ग्रुप बड़का टा चलबै छलै, 5 गाँव के कहबै का छलै, 5 गाँव के हमरा बाबू के ग्रुप बड़ी टा छलै, बुझलू कनिया। अरे अहाँ के बाबू वाला ग्रुप नहीं चलबै छियै हम सब, बुझलियै? हाँ। ई भेलै बैंक वाला ग्रुप। तऽ हम ए, कहाँ कहै छी। मानरा कन्हा बैंक से हमरा- हम आयल छी। हमरा बाबू के ग्रुप में बुझलू बड़का बड़का सेठ सब रहै छलै, आ ऊ एकदम बरद के जे छल्ली लगा दै, बाप रे बा, आहा। बाबू। देखै में तऽ आनंद आबि जाइ छलै। ये हिन सुतल ना। केहन केहन बड़ा बड़ा आदमी सब देखते रहि जाइ छलै। बुझियौ। काका। चुप रहू। काका। अखन। हाँ। हिनका डॉक्टर मना करे छै ने बोले ले, ई सुतथिन आ ई जे समझै छथिन से ग्रुप नहि छियै, ई लोन दै वाला ग्रुप छै, पैसा दै छै बैंक में। तऽ हमहूँ कहाँ कहै छी कोनो बात आँय, हमहूँ तऽ उएह कहै छियै। हमर बाबू जे ग्रुप में जुड़ल छलै, मुर्गा ग्रुप में छलै, मुर्गा ग्रुप में। सुनबै मुर्गा काका? ग्रुप? हाँ। मुर्गा ई ग्रुप कोन ग्रुप नहि। भेलै यौ? सर, अहाँ ई चुप ने कोन करू। ग्रुप छलै? एहिमे तऽ केहन केहन बड़ा बड़ा वकील सब छलै ओहिमे, बुझलू। काका। हाँ। ई वकील मुख्तार डीएसपी एसपी एहिठाम नहि छै, एहिठाम 10 गो 15 गो 12 गो महिला मिल कऽ ग्रुप बनबै छै, ओहिमे ई सर रुपैआ दै छथिन बैंक मे, तब औरत सब रुपैआ निकालि कऽ कोइ हँसुली गहना जकरा जे माल जाल किनैके रहै छै से करै छै। बाप रे बाप। हाँ, छोट छोट बिजनेस झगड़ा हाँ। करऽ पड़ै छै ने बाबू। तऽ ई कथी लए एलै? अच्छा। तऽ बता। अपन कार्यक्रम हम शुरू कऽ रहल छी। ई की एतऽ करै अइला लए एलै? अइलन जे हिनकर पुतहुआ पैसा उठैते हाँ। लोन। रुकू। हाँ। हमर पुतहु? हाँ। मुँह खोलू, मुँह खोलू। ई की? सैनिटाइज कऽ रहली है ना। है, हमरा ना, ससुर ना। के एना नहीं करू अहाँ। ई सब बढ़िया। हमरा अहुना हटाउ। बीमार छथिन। सरकार कहलकै कि कोरोना बीमारी जे है बेसी बुजुर्ग के धरै है, ताहि दुआरे सतर्क रहना जरूरी है ने। हमर यौ। मुँह खोलू ना। आइ, अखन हटाउ ना। कफ सिरप देने छलियै बाबू, हिन हम सुतत अपने ना। कफ सिरप पी के सुतै छी। अच्छा, साइड में रहो। हाँ। लू हाथ में, लू हाथ में लू। हाँ दे। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। कहलू ई तब कथी लए एलै एने, पहिले बताओ। बाबूजी। हाँ। हम सोचलिए कि 30,000 वाला ना हाँ। किस्ती उठा लीतियै। हाँ, हाँ। आ बड मन लागल यऽ हमरा कि एगो हँसुली गढ़ा लीती। अगला महीना में छौड़ी के बियाहो छै, हमरा बहिन के छोटकी के 16 कन्या। तारीख के मटकोर छै आ 17 के बियाह, हिनका तऽ बुझले छै। हम तऽ कहब ई सब काम नहि करू, बुझलू। बाबू, बेटा जे पाइ पठबै छै ओहिमे से काट काट के हफ्ता भरैत रहबै। नहीं कन्या। अरे उधरे बचाव कि हमरा से यहाँ बतिया। अहाँ सर, एगो जे कहावत हम सुनै विचारते छियै, हैं। लोक के जतबे टा चद्दर रहतै ओतबे टांग पसारतै, आ टांग ओहिसे ज्यादा पसारतै तऽ चद्दर फाटे के डर रहैए। ठीक छै बाबू, फाटो हम सकै बुझि हिकन कखनो। हिन चैन से रहत ने। हम तऽ हाँ। मना करब, अब अहाँके मन। सर। हाँ, कहू। अच्छा ई बताओ जे ग्रुप में जुड़े के लेल कौन कौन पेपर लागते? हाँ, कागजात की लगै छै? अरे अहाँ के तऽ ग्रुप उठाइए रहल छी। हम तऽ उठा रहल छियै, तऽ सब कंपनी में सब रंग पेपर लै छै। हाँ। बुझलियै, जे जाहि कंपनी में हम उठबै छियै उ लै छै हमर हमरा दुल्हा के आधार कार्ड, ज्वाइंट फोटो, कोनो में सिंगल फोटो, कोनो में पतिये पत्नी के दै छै लोन, कोनो में ससुर पुतोह के दऽ दै छै, कोनो में माइयो बेटा के दऽ दै छै। गारंटर चाही। केना दै तऽ छै? गारंटर चाही। हमरा अनहा कन्हा जे बैंक है अनहा कन्हा, ओहिमे अहाँके आधार कार्ड के फोटो कॉपी दऽ दियौ। आधार कार्ड? हाँ। हाँ, दऽ देब। बैंक खाता दऽ दियौ। हाँ, ओहो दऽ देब। बुझली? हाँ। दूटा फोटो दऽ दियौ। हाँ। फोटो ककर चाही? अहाँ अपन दियौ दूटा फोटो। अच्छा। आ ओहि संगे जे है ससुर जी के दूटा फोटो लगा दियौ। ससुर के फोटो किया? हमर की करबै? यानी कि सर के हाँ। कहै के मतलब भेल जे ससुर पुतौह दुनू ज्वाइंट फोटो कागज में लागतै। सर, हाँ। हम जे ग्रुप उठबै छियै तऽ ओहिमे हमरा पति और पत्नी दुनू के आधार कार्ड लागै छै, पहचान पत्र लै छै, बुझलियै, पासबुक के फोटो कॉपी लै छै, कोनो में ज्वाइंट फोटो लागै छै, कोनो में सिंगल फोटो लागै छै। आब ई बताउ। सब बैंक के सब तरीका है। हाँ, हाँ। लेकिन हमर जे बैंक चल रहल है अनरा कन्हा, ताहिमे कुछ नहीं लगतै, बुझली? कुछ नहीं। खाली जे है दुनू आदमी के फोटो खींच लेबै अपना मोबाइल से। बुझली? से किया? हमर किया घिचबै फोटो? आँय? हमर किया घिचब? हमरा लेबे के बताउ। छै सर यौ, हमरा लेबे के छै। आ नॉमिनी में चाही ना सपोर्टर? आ? सपोर्टर आदमी चाही नॉमिनी में। नॉमिनी में की गारंटर में? गारंटर में, वएह भेलै नॉमिनी गारंटर। नॉमिनी अलग होइ छै, गारंटर अलग होइ छै, कहू ने। हाँ, हाँ। हाँ। तऽ जे है अहाँके घर वाला तऽ है नहीं न, ओ तऽ बीकानेर छथिन। ताहि दुआरे ई अहाँके ससुर जी सपोर्ट में रहथुन अहाँके। ओ। हाँ, आ सटा के फोटो दुनू आदमी के खींच लेबै घट दही, आ ओहिके बाद अहाँ जे पाइ उठा के चलि एबै। आ हम जे है खाली अहाँके अंगूठा के मतलब लिपस्टिक के जे है कलर एतऽ से लऽ जेबै ओतऽ लिपस्टिक के? हाँ, हाँ, कागज पर लगा कऽ। एहि माने सर के कहे के मतलब भेलै जे माने बहुत में जेना औंठा लागै छै ने, तऽ अहाँके लिपस्टिक के माने अंगूठा लगा देथिन सर, पास करा देथिन कागज। हाँ। ओ, से कहै छै। होठ के निशान के ओतऽ स्कैन होइ छै। ओ। सात टा अंगूठा न लही लो। हाँ। कहू ना दीदी, हमरा 30,000 वाला करवा देथुन। ये 1000 बेसी दै छथिन सर। हाँ। सर, कते लोन दै छी बता दिअ तऽ। 31,000। 30,000 के जगह 31,000। 31,000। तब तऽ बाबूजी हिनका हिनकर चमनो परास चलि रहता या एकटा हॉर्लिक्सो आधा किलो वाला। नहीं कनिया, हम तऽ मना करैत रहब अहाँके, नहीं मानब तऽ अहें बाद में पछतायब। अच्छा, हम ई कहै बताउ छी कि अहाँके से कोन काज करै है ओतऽ? बीकानेर में? हाँ। बैगन रोपलखिन अखन। ओ। आ फड़तै ना तकरा बाद पाइ पठैथिन, तऽ सोचली कि 30,000 उठा के आ बड मन लागल या कि एगो हंसुली बनवा लै छी, बहिन के बियाह छी की, तऽ बहिन के नचबै ने ओतऽ। तऽ आ धीरे धीरे अहाँके पैसा जे पठैथिन ओतऽ से बीकानेर से, तऽ अहाँके हफ्ते हफ्ते पैसा हम दऽ देब। कते जमीन भेल अपने के जे पर रहि रहल छियै? बाबू, कते जमीन भेलै अपना? ना, जमीन के बारे में नहीं बतायब ना। ई कहतू सब ना। हो है ठक फूस वाला, सब सब ठक फूस के कागज पर जा लले है, कल अपना नाम में करा ले है। बाबू, ओहि दुआरे एहन हम नहीं बता सकै एहन छी। नहि होइ छै। नहि काका, कहथिन। अरे बजबै नहि तऽ फेर केना होतै? लिखे पड़तै ने कागज में। जतबा देखै छी ना हमरा घर में आ जतबा के घर देखै छी ओतबे छै। बुझियौ। 7 कट्ठा बाड़ी में है से के बतेते आय? ओ, पता लग गेल, पता लग गेल। जा। 7 कट्ठा बाड़ी वाला जमीन। चलू, ओहिके बाद आ, ई घर। ई घर। हाँ। ई कते भऽ जाइ लगभग जे है ई? हाँ, 10 धूर, 10 धूर। चल। आ एगो टीवीओ छै सर। तऽ टीवी की लिखतै? अब कहू। लिख लै छै। हाँ। ई जे की कहै छै, अहाँ क्या बहिन भेलियै? बहिन से की मतलब, दूटा बहिन छियै हमर। बियाह दान भऽ गेलै आ छोटकी के 16 के मटकोर आ 17 के बियाह छी। आ भाई? आ? क्या भाई? एकेटा भाई छी। अहाँके बाबूजी क्या भाई भेलै? बाबूजी हमर चार भाई छथिन। आँय? सरकार, ई सब किया पूछै छियै? आँय, ई सब अहाँ कथी लए पुछलियै कुटुम्ब आर के बारे में? अरे पूछबै नहि, जँ अहाँके पुतहु रुपैआ नहि देतै तऽ हम जे है रिश्तेदारे लग ने दऽ कऽ जेबै। किया? हमर पुतहु उठेतै हमरा पुतहु लग आउ। बता छी। हमर बेटा न आउ पाइ लए, अहाँ रिलेशन में किया जेबै? कुटुम्ब आर में किया जेबै यौ? भविष्य में जँ अहाँके पुतहु कुछो भऽ जेतै, हुनका मरि जेतै, खपि जेतै, तऽ पैसा के देतै? जेना अखनी अहाँ दुनू के जे है फोटो घिचबै हम सटा के मोबाइल से। हमर फोटो किया घिचब यौ हमर? आय? हमर फोटो अहाँ किया घिचब? बाबूजी गारंटर बनथिन, खाली पाइ तऽ हम उठेबै तऽ हम ही देबै ना। हम अपन बैगन फोटो चिन्हो नहि दऽ बैगन सकै फड़तै छियै। ओतऽ से उपाय पठाइथिन हिनकर बेटा, हम धीरे धीरे हफ्ते हफ्ते पंद्रहिया पंद्रहिया महीने महीने हिनका देने जायब। हाँ, आ अहाँ जो अहाँके पुतहु रुपैआ नहि सधेतै, बुझलियै? हाँ। तऽ सीधे अहाँके जे है, सीधे अहाँके जे है एना के ललेटी धऽ लेबै। हमरा किया धरब यौ? बुझली कि हमरा नहि? किया धरब अहाँ? आ केत मारि मारब, केत मारि मारब कि खुद दहिया झाड़ा फिर देबै आ पाय पायल के दऽ देबै। हमरा किया मारब? हम अखन तक बाप जिंदगी में मारि एक चट्टन खेनिए ने छी, अहाँ मारब यौ? खाइयौ आ नहि खाइयौ, लेकिन गारंटर में जे अहाँके फोटो नहि घिचबै। कनिया, हिंचैन रहत ना। हमरा नहि मारि खाइके है। अहाँ जाओ ससुर के पास जाओ। हाँ। ना। फोटो घिचू ज्वाइन कऽ कऽ। हटू हटू ओने, हमरा लग से हटि के रहू। मैं आबि गेलन फोटो काका। चलू ठीक है। हमरा लग से हटि के रहू। सुनू ना। हाँ। सरियो 30,000 में। हम 31,000। 31,000। 1,000 फालतू दै छथिन ना, हाँ। लेकिन 30,000 में जमा करऽ पड़तै की? ठीक। ठीक। अहाँके बुझियौ कि आब जे पैसा पास भऽ गेल। भऽ गेलै। हाँ। इधर इधर इधर। हाँ। इधर आओ। ई की केलियै? आय? अंगूठा मारलक। यह स्कैन करबै ना कंप्यूटर पर जे सही में यहाँ छियै आ यहाँ के पति बीकानेर में जे है कथी के बैगन के खेती करे। हाँ, हाँ। आब अहाँ के जे है कोई नहीं रोक सकै है चेक, बुझली? ई की भेलै? ई रखू रखू, ई बैंक में लऽ कऽ जेबै आ सट दही अहाँ के जे है 30,000 रुपया दऽ दे, बुझली? ताहि पर नाम नाम उम तऽ लिखले नहि छी। अरे बा पता छी हैं पूरा जे है ई अहाँ के अंगूठा जे मतलब स्कैन ले ली हन होठ के लाली के। हाँ। यह स्कैन ओतऽ पर ना कंप्यूटर में लोड करबै हम हैं। अच्छा तो तऽ पता लग जेतै? पूरा पता लग जेतै, जखने देखतै ने होठ लाली के सीन। हाँ। तो ओकरा पता भऽ जेतै जे हमारा आदमी जो ओके कर दिया है। ओ चेक काट के दे दिया। हाँ। आयो सर। हम्म? वो कंप्यूटर में, कंप्यूटर में कंप्यूटर में लोड होतै ई। अच्छा। बुझलियै? ठीक छै। हाँ चलू। लेकिन सुनू ना। हाँ कहू। हम कतऽ ले लेके बौआ अबै? पहिने पहिने किस्ती उठेलियै ना। अहाँके विश्वास नहि होय तऽ हमरा संगे चलू, बुझली? बैंके जाइ छी। हमरे संगे मोटरसाइकिल पर बैठ जा। हाँ। हमरा पिछाड़ी से भरि पाँच का डाँड़ धऽ लेब, बुझली? आ पाइ भजा देबै आ यहाँ जे हुरहुरा कऽ चलि जेबै, आ नहि तऽ हमही पहुँचा देबै। ठीके छै। की? जाओ जाओ जाओ। हम्म। आब मर्दाबा सबके डाँड़ो पकड़ैत रहू। बाबू ही जाओ। चल रहत ना। आ, ये एगो बात छूटि गेलै। हाँ। इधर उठा। हाँ ठीक ठीक ठीक, मैच भऽ गेल, मैच भऽ गेल। ई की भेलै? आँय? ई की केलियै? जाओ। मैच के लिए एहि दुआरे कि अपने दुनू आदमी के सेटिंग पूरा मैच करै है कि नहि, तऽ आब सेटिंग भऽ गेलै, अहूँ छियै राजी आ हमहूँ छियै राजी, तऽ बीचमे के करतै किछु? अब जाओ मर्दाबा आर के साथे डाँड़ चल, पकड़ चल, के चल। घूमू। बाबू एक दिन के तऽ बात छी, जाइ छी संगे बैंक में आ पाइ निकाल के आ चलि अबै, आ उमरे से हिनका ला चमन परास लऽ लेबै। हाँ, आ चाहे जाओ। साँझ में हटिया से लऽ लेबै। चलू चलू कनिया चलू ले। जाओ जाओ जाओ। चलो, हमर चलो। बेटा जे बीकानेर में है ओकरा पर कनको दाया मरेग नहीं है, जाओ वहाँ। जाया नहीं छी, हम भाग जाओ। गेली ककरो साथे आ जा। हे यहाँ कान खोल के सुन लिया। की एक भेल? बात। की भेल? यदि जे अहाँ के पुतहु लोन लेलकै हन हमरा अनरा कन्हा बैंक से आ नया का गोट के पाइ चुकेतै तऽ दुनू आदमी के तऽ साथ में फोटो खींचे लेलियै हन। हाँ। नहीं देतै पुतहु अहाँ के पैसा तऽ यहाँ के पकड़ कऽ हाँ। तत मारि मारबै, तत मारि मारबै कि मारते मारते अहाँ के हागा हागा भराब। हम दऽ देब, चलू ना। आ तकर बाद रुपैआ यहाँ से लेब। बाबू हिनके हमरा किया मारब अहाँ? आँय? किया मारब? आइ तरीक बाप जिंदगी में मारि खेनिए ने छी। सुनब ना। अहाँ हमरा मारे ले आयब? पाइ हम ओकरा दैये देबै तऽ हिनका क्या मारतै नु? तऽ देखै नहि छी। एकटा बात कहै छी, एकटा बात चैन से कहै छी रह, हम। चैन से रह, चलू चलू। चलू चलू सर। नमस्कार। नमस्कार। तऽ हम चलै छी झमेलिया देवी, ठीक, बुझली? ठीक छै सर। आ चलू चलू चलू। ठीक छै बाबू, आबै छी हम। आउ। चलू दीदी चलू। चल। ई मौगिया कोन लोन उठबै है नहि उठबै है, ओ मर्दावा की कहि के गेलै? नहि चुकेतै तऽ अकरे मारैत मारैत झाड़ा फिरा देबै। बाप रो बाप। बनवा रंग रंगीला मैं तो नाचूंगी, हो मेरा बनवा रंग रंगीला मैं तो नाचूंगी, मंगलसूत्र पहन के आ पूजा मटकोर में मैं तो नाचूंगी नाचूंगी। बाप रे बाप, पहिर के देखै छी केहन लगै छै। अरे बाप रे, हम जे जेबै बहिन के बियाह में तो सब हमरे देखतै, कते सुंदर लगै छै रे। हंसुली लाबऽ गेलियै ये, लेकिन कहलकै कि जे हंसुली पुराना जमाना के हो गया सोनारवा, तऽ हम कहलियै कि ये ले लै छी, कते नीक लगै छै। जाइ छी तैयार उयार होय, सामान उमान सैते पड़तै ने, जेबै नैहरा बहिन के बियाह। एलू कनिया एलू। बाबू। हाँ। चलि एलन। हाँ। हाँ देखथुन ने, इहे लऽ लेलियै हंसुली, कहलकै ये सोनार की सोनार, कहलकै ये हंसुली आब पुराना मॉडल हो गया। हाँ। हाँ। तब पाई हो तऽ उठेलियै ये बैंक में, ग्रुप वाला में। हाँ, हाँ। उठेलियै ये आ तकरा बाद इहे नया मॉडल के लऽ लेलियै। देखथुन तऽ ठीक छै। ग्रुप उठबै में तऽ मन लागल, अगर नहि चुकेलियै तब अहाँके महिरम बुझबै। हाँ। बाबू आ बैगन फरिये वाला छी। हाँ आ बेटा पाई पठा दैन आ धीरे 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 किस्ती पूरा कऽ देबै। हाँ, हफ्ते हफ्ते दऽ देबै। मतलब बेटा के हमरा परदेसे रखने रहब हैं, बीकानेरे में अहाँ साधने रहब, गाँव नहीं आबै देबै अहाँ नहीं। आबऽ ला के मना करै छै? हाँ? लोन उठा उठा के 2 महीना तऽ गेले भेलैया हुनका, अखन तऽ बैगन रोपेबे कलैया आ फड़तै बिकतै बाइक करी बेचथिन दऽ देबै। 30,000 तऽ रुपैआ लेलियै बाबू, लेकिन जानै छथिन पाइ नहि बचलैया, 1500 रुपैआ बचलैया, तऽ लऽ जेबै तऽ निछाउर पिछाउर देबऽ पड़तै ने छोटकी के बियाह में। ठीक छै बाबू, हम जाइ छी तैयार भऽ की। ठीक, जा रहल छी हम, कनि आबि रहल छी। ठीक छै। बुझलू? ठीक, जा। सीताराम सीताराम। काका। सी के कनिया कतऽ गेलन? कनिया तऽ अंगना में नहीं है। गुड मॉर्निंग। हाँ गुड मॉर्निंग। ई की भेलै यौ? आय के मतलब की भेलै? नमस्कार कलकन। आ नमस्कार नमस्कार। नमस्कार। हाँ। ठीक छी ना? हाँ बढ़िया छी। चलू। के छी अहाँ? आय, भूल गेलियै हमरा? ओ सर, के छी? हम चिन्हा ग्रुप वाला छी हम, अनरा कन्हा बैंक के लोन वाला। ओ उहे। हाँ हाँ हाँ। जकरा साथे हमर पुतोहु डाँड़ पकड़ के गेल छलै। हाँ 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 हाँ। साइकिल पर बैस के। हाँ बुझि गेलियै बुझि गेलियै। हाँ हाँ, कहू ने की भेल? वएह वएह जे टाइम भऽ गेलै ने, सुनथिन पाइ लिए ना लायलियै हँ। काका। अखन तऽ नहीं है, गेल है पुतोहु अपना बहिन के बियाह में, चलि गेल है नैहरा, बुझलू? हाँ। अयतै न तब अहाँ आयब। जाओ। बता भऽ गेलियै ना? जाओ जाओ। सर आँय? अहाँ चुप। काका के फोन कऽ के बजा लथिन। है हम केना बजा लियै? आइए तऽ ओकरा बहिन के मटकोर हेतै। जाओ अखन नहीं नहीं हेतै। नहीं, जाय वाला बात नहीं छै, बजा लथिन पहिले, जब तक उ नहीं अयतन तब तक हम केना चलि जेबै? एक बात अहाँके पता है कि नहीं है? हाँ। हैं? कहू ना। जै समय में दुनू आदमी के फोटो खींचने रहिए अहाँके अहाँके पुतहु के, तऽ अहाँके हम की कहने रही? जो पैसा यहाँ के पुतहु नहीं देतै हाँ। तऽ यहाँ के जे माइत माइत हम जे है घड़ा फिरा देबै। ठीक है। हैं? अहाँ ताहि जाउ। दुआरे पैसा हमरा कोनो हाल में अखन 2000 रुपया चाही, हमरा दोसर जगह जाके है। अहाँ कहै छी तऽ हम बजाबै छी। बजा रहल छी। हाँ। जल्दी बजाओ। हेलो। अहिना नहीं पैसा है बैंक के। हेलो। हाँ बाबूजी के छत? कनिया कतऽ छी? घर लगे छै। कहाँ छी कनिया? हिनका नहीं मालूम छै, नैहरा छी जे। से तऽ मालूम है, अहाँ जे उ चमक छलो कऽ के अहाँ लऽ लेलियै लहन ग्रुप वाला। हाँ। तऽ की भऽ गेलै? उ आयल है आइ, अहाँ आउ जल्दी जल्दी आउ जल्दी। आयल छी? हाँ। ठीक छै बाबू, हम टेम्पू धऽ के अबै छी। हाँ, अखने अखने तऽ अयलियै बिलौकी में से। जल्दी आउ जल्दी आउ। ठीक छै राखू। नहीं तऽ ई मारि मारि के हमरा हालत खराब कऽ देत। काका। हाँ, की भेल की भेलै यौ? आ रहल है। आ रहल है। आबै आ रहल है। बात कऽ लाब खुद पैसा अपने। लैत कलिया में जे है हंसी मजाक आ दैत की कलिया में भेलै करी बाबूजी की रे? भी। कनिया आब लियौ आबि गेलियै हाँ भरियौ चुकता करू की कहू हँ। पैसा लै बेर में तऽ लऽ लेलियै बड़ निमन से आइ 2 महीना भऽ गेल अहाँके किस्ती भरला अखन तक किया नहि अहाँ भरलियै हन आ हमरा ऊपर सब भार आबि रहल छै कियाकि ग्रुप लीडर हमरा बना देलखिन। आबे से पहले फोन केने रहियै, पहला महीना में देलकै, दूसरा महीना में देलकै, तीनों महीना के पैसा एके बार चाहिए हमरा। सुनू ने, लेवला तऽ हम लऽ लेलियै, कहलियै कि बैगन फड़तै पाइ पठैथिन तऽ धीरे धीरे अहाँके किस्ती चुकता कऽ देब। नहि। लेकिन बैगन फड़बे आब नहि दियौ। कलै। बैगन अहाँके फड़े या नहि फड़े बुझली कि नहि, लेकिन अहाँ जाहि हिसाब से लेलियै पाइ कौड़ी हमर बैंक के अनरा कन्हा बैंक से, तऽ अहाँके पैसा चुकता करे पड़त। दीदी कहथुन ने कि इनका 1-2 महीना आरो रुक जाला। देखो, बार बार हमरा अथी नहि करू। सर, हम तऽ कहलियै महीने महीने दऽ देबै, लेकिन ई 2-3 महीना केना सुट सुट बीत गेलै से पते नहि चललै। कनिया। अहाँ पछिलो महीना में वएह बात हमरा कहने कनिया। रहियै। आँय, अखनो वएह बात अहाँ करै छी। ई किस्ती नहि अहाँ भरबै लै बेरमे तऽ एनाही लोकके बड़ मोन लागै छै, आ जब दिअ लागै छै तब बुझाइ छै, बुझलियै? हम तऽ कहलियै मर्दबा पैसा पठौतै तऽ धीरे धीरे किस्ती दऽ देबै, लेकिन की कहियै। कनिया। आब कहै छी बैगने नहि फड़लै। हम कुछ नहि जानै छी। कनिया, हमरा पाइ सुनू ने। जहाँ से तहाँ से लाउ। अखन पाइ नहि छै सर यौ। काका, कतऽ से दियौ हम? काका हाक दै छथिन। कनिया, अहाँ ताले गप सराता करू, हम कनि आबै छी चौक चौराहा से टहल बुलि के। ठीक छै, जाथुन। ठीक है। बैठ बैठ। ओना किया करै छी अहाँ यौ? आँय, हमरा चौक चौराहा नहि जाय देब। अखनी कतौ नहि घसरि सकै छी अहाँ, कियाकि अहाँके फोटो अहाँके पुतहु संगे खींचने छी हम। जब तक पूरा पैसा नहि लेबै तब तक घसरि नहि सकै छी। बैठू बैठू। दीदी, आब हम लेलहुँ पाइ। नहि छी, कतऽ से? हमरा किया अहाँ घसटने छी एना यौ? कुछो छियै लेकिन ससुर छियै ने यौ अपना पुतहु के। जेना लागे सबटा हगनी मुतनी बंद कऽ देता ई। अग्नि होय, मुतनी होय से नहि मतलब है। आँय, सर थोड़ी बुझत। हमरा घर पर जाकर सर बेइज्जती कऽ के अयलखिन हन जे आप ही दिलाए थे पैसा, अब चलिए आप। अब दी। ई खाली करे हमरा घर के बर्बाद कऽ देत। पाइ नहि आले बाबूजी तें नहि देलियै ने। आबि गेल रहिती तऽ दैए देने रहिती। हम की जाने गेलियै कि बैगन नहि फड़तै या पाइ नहि औतै। देख लियौ, अहाँ देखलियै ने आँखि के सोझा मे, हमरा चौको चौराहा नहि घूमै लए जाय दे एखन। काका सुनथिन, 3 महीना भऽ गेल हन। आइ सर आयल छन सब चीज लऽ कऽ। आइ कहै छलखिन घुरि कऽ हम नहि जेबै, अगर आइ नहि भरतनि पुतहुआ पैसा तऽ आइ हिनकरा भरऽ पड़तै। तऽ कतऽ से पाइ नहि छै दीदी, कतऽ से हम भरबै? ओ बैंक नहि बुझै छै कतऽ से अहाँ भरबै, से अहाँके टेंशन छै। अहाँ दियौ। जहाँ से भरियौ तहाँ से भरियौ, लेकिन भय भय भरे पड़तै अहाँके। तऽ हमरा टाइम दिअ ने अहाँ। एहि अहाँ जे है बनकी पड़ि जाओ, चाहे कुछ बेच दिया गहना जेवर, चाहे घर के बनकी गिरवी धऽ लिअ। टाइम दिअ ने हमरा दीदी। हाँ। अहाँ कहियौ ने, किछु दिन और ललिया रुकती, देवी। किछु दिन और रुकती तीन तऽ महीना रुकती तकरा बाद के दऽ देब। बकाया ललिया देवी। समझली? फेर अहाँके बार बार कहै छी ने बैठू, कि अखन अहाँके कतौ नहि जाके है, बैठू। यो सरकार, हंसी मजाक बहुत भेलै, हमरा जाय दिअ ने, पेशाब लागल है कन बड़ जोर। अहाँके ढेले थोपी खींच देब पर से पैसा अहाँ कऽ देबै। बैठू। अखनी कहलहुँ ना कि जब तक पैसा क्लियर नहीं हो तब तक अहाँके बाहर नहीं जाय देब। एहन कोन मजाक करै छी यौ अहाँ? मजाक नहि कहै छी, सीरियस कऽ रहली हन। तऽ हमरा जाय दिअ ने, कनि आबै छी तुरन्ते। जाय दिअ बैठू। ने। हम जितना कहै छी उतने बात करी। पैसा हम लेले छी ने सर। बैठू। सर, पैसा हम लेने छी ने। तऽ पाइ लेने छी तऽ ला कऽ दू ने। तऽ हम पाइ देब ने अहाँके, जाय दियौ ने हिनका। एहन दीदी। कोन मजाक केने है कन? दीदी। फोटो खींचने छी अहाँके ससुर के आ यहाँ के दैत करिए, ओहो ने रहतै सामने। कहियौ ने ने कि अगला हफ्ता में हम सब दे देबै। कहुना हुनका फोन करै छियै, कहै छियै कि कर्जो महाजन लेके अहाँ पाइ पठाबू, दऽ देबै ग्रुप वाला के। सर। देख लियौ, देख लियौ, अहाँके चलते हमरा कते अथी केने फैल जात। बाबू, हमरा से गलती भेलै, सुखरोइन पाइ नहि उठाबऽके चाही। पाइ तऽ खर्चा भऽ गेलै, लेकिन हमरा नहि बुझल रहै कि पाइ हमरा समय पर नहि औतै, नहि इनका हम दऽ दे पबै। अहाँके मना करै छलहुँ, जतबे टा चद्दर रहै ओतबे लोक पैर पसारे। ठीके कहै छथिन ई। आइ केहनो मुसीबत भऽ जेतै तऽ पाइ लऽ कऽ जेबै, चाहे अहाँके बेटा किया नहि मरि जाय। लेकिन पाइ हमरा चाही। एकेटा हमरा स्याह यऽ, आ स्याह के हमरा मारै छी अहाँ। पाइ नहि देब से नहि है, पाइ हम देबे करब अहाँके। कछुरिया काटि रहल छी, एक दिन से पेशाब करे जा से नहीं होइ आ छै। से नहि जाय दै है। पहिले कहि दै छै, लोन दै से पहिले कहि दै छै जे अहाँके घर में लहास पड़ल रहत ओहिसँ हमरा कोई बहस नहि। हाँ। बेटी के डोली उठैत रहत ओहिसँ हमरा कोई बहस नहि, लेकिन हमर किस्ती भरे के यऽ तऽ अहाँके भरे के यऽ। अहाँके पहिले सोचि लेबाक चाही। हमरा नहि रहै रुपैआ तऽ हम बेलगांव वाली सब पैसा पैंच लेलियै हन, तब जाके किस्ती भरलियै हन। आँय? खाली अहाँ एकरा चक्कर में आबि के केलू। टाइम भऽ गेल हमर। सर यौ, देखू पाइ सरकार। नहि छी। अखन तऽ पाइ नहि है। आब आब अहाँके अगिला महीनामे हम चुक्ति कऽ देब, कनैतो हेतै, कतहुसँ हेतै, पूरा कऽ अहाँके दऽ देब, लेकिन अखन चलि जाउ। अरे कतनो यहाँ गिड़गिड़ा लिया, कर लिया, खींच लिया, लेकिन जब तक हमर पैसा जे है क्लियर नहीं करबै तब तक मतलब घसक नहीं सकै छी हम। देखू सरकार। सर, अहाँके गोर पकड़ै छी, अहाँ चलि जाउ आइ। सर यौ, देखू चाचा जी, एक बेर मौका दियौ ने। हमहूँ नौकरी कऽ रहली हन, बैंक हमर सर्विस देने है, तऽ हम जे काज के लिए से काज करबै कि नहि करबै? हम मजबूर छी, हम कुछो नहि कऽ रहल छी। अगिला नौकरी महीना का भरि सवाल देब। है, हमरा बैंक से निकालि देत बाहर। सर सुनू ने। हम्म। जब काका कहै छथिन जे अगिला महीनामे हम भरि देब, कोनो मानि उपाय जाउ ने। कोनो अगर सुनू, अगर काका नहि भरथिन ने तब सब दसो दीदी मिल कऽ हम सब आ भरि दै छी। अहाँके पैसे से ने जरूरी यऽ। आ कान खोलि कऽ सुनि लियौ अहूँ कनिया आ काका, हिनकरो कहै छियनि, हम जाइ छियनि केनाहु कऽ मैनेज कऽ लै लए अभी। अगर नहि देबै आब पैसा तऽ दसो दीदी मिल कऽ आयब आ तौला कड़ाही सब उठा कऽ लऽ कऽ घरसँ चलि जायब, आ जे मारि लागत दुनू ससुर पुतोहके से तऽ लागबे करत। तौला कड़ाही के बात करै छियै, एतऽ घर के चौखट खुलि जेतै, घर से पलंग चलि जेतै, पेटी बक्सा जते चीज होतै, हाँ। बर्तन बर्तन सोना चांदी सब जल्दी भऽ जेतै। हाँ। नहि नहि, हम अहाँके पाइ, एक एकटा पाइ दऽ देब। ताहि दुआरे हम जाइ छी अखन। आब सब दीदी मिल कऽ हम ताबे भरि देब अहाँके लोन, आ अगिला महीना में पैसा पहुँच जेबाक चाही। ठीक। चारू महीना के जोड़ कऽ। जमेलिया देवी। हाँ सर। हम अहीं के बात पर जे वापस जा रहलियै हन बैंक। ठीक छै सर। बुझलहुँ? ठीक छै, हम पूरा पैसा जे ब्याज के साथ अगर नहीं भेटतै तऽ फेर हम जे चढ़ाई करब अहीं पर। नहि, दऽ देब। ठीक छै सर, हम ग्रुप लीडर छियै ने। ठीक। हम अहाँके भरि देब। ठीक है, हम चलै छी। ठीक। नमस्कार। Good morning sir. देख लेलियै, देख लेलियै ने? अहाँके हम बेर बेर मना करै छलहुँ, नहि लिअ कनिया, नहि लिअ। ठीके। ई सब चीज खराब होए कऽ, तैयो अहाँ हमर बात काटि के अहाँ लऽ लेलहुँ ने। बाबू, खराब नहि होइ छै ई सब चीज। ई सब जे आदमी के कोनो बिजनेस पानी करैके या छोट मोट जैसे कुछ उपार्जन भऽ सके, रुपैआ कमा सकै आदमी, तकरा लेल छी। हमरा हिनका लेल नहि छै कि आशा लगेने रहै छी कि बेटा पाइ पठेतनि तहन राशन पानी लेबै तऽ खाउ। ओकरा लेल छी जे कोनो पाइ उठेतै, माल भैंसी किनतै, बिजनेस बट्टा करतै या पाइ ओहिसँ उपार्जन करतै, तकरा लेल छी। गलती तऽ हम केली बाबूजी कि पाइ उठाके 30,000 आ हम गलामे के मंगलसूत्र कीन लेली। लोकके एते शौको नहि करैके चाही से किस्त उठा के आ फलना चिलना लऽ लैके चाही। एते नहि शौक करैके चाही। बाबूजी, हमरा से गलती भेलै। हायो, जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।